गंगा कमला साह मंगलो बेटा मोरा भेलै ना। गंगा कमला साह मंगलो बेटा मोरा भेलै ना। गे सखी गे, गे सखी गे, भेलै 11 साल के बेटा आई बर्थडे मनेबै ना। गे सखी गे, भेलै 11 साल के बेटा आई बर्थडे मनेबै ना। नानी गाँव से नाना एतै, मौसी गाँव से मौसा गे, फुआ गाँव से फुफा एतै, एतै टोला मोहल्ला गे सखी गे, गे सखी गे, भेलै 11 साल के बेटा आई बर्थडे मनेबै ना। गे सखी गे, भेलै 11 साल के बेटा आई बर्थडे मनेबै ना। फुका फुट गेलै, फुका फुट गेलै, फुका फुट गेलै, फुका फुट गेलै। ए ना ना, फुका फुट गेलै। ए मम्मी गे, मम्मी गे, कखन केक कटेतै? कखन जल्दी चल केक काटि दी ना। हाँ ला बाबू कटेतै ना, सब स्थिर से साँझ में केक कटेतै। ओ साँझ में? हाँ। ए हम तऽ एखन के खोलि दैतियै केक आ सबटा काटि दैतियै। अखन सर कुटुम सब कहाँ आयल छै? आरो सर कुटुम एतै तब ना। खाली वा मामी एलुआ, मौसी एलुआ, और कोई कहाँ एलै? ए तऽ छल कुटुम जब एतै। और नहीं तऽ के हमर बेटा के बर्थडे छै तऽ एतै ना, देखै छी। तो तो नाम नाम सबके जाते डीजे पर नाच करबे। नाम नाम सबके जाते डीजे पर नाच करबे। जखने पता लगलै कि हमर बर्थडे छै काल्हि, तो काल्हि से ततेक ने खुशा, ततेक ने खुशा कि बाते छोड़ दियो। अपन सब दोस्त महीन के कहि देलकै। देखियो ना, देखियो ना, खुश केना ने रहतै बाबा कहला कि आइ एकर बर्थडे है। कहली भौजी, हाँ छोड़ ना बुआ, नहि तऽ करैत रहतै। कहलो कि 10 गो लोग के कहने छी तऽ हुनका सबके खाना पीना तऽ खिबऽ पड़तै ना। चलो ना, दुनू गोटे चलि कऽ खाना के तैयारी कर लै छी। ठीक छै, चलू। हाँ दाइ नंदनी, तू बौआ लग में रह के। मम्मी गए, मम्मी गए, हमरा मौसी के बियाह करा दे ना। हे भगवान, हे भगवान, पागला कहीं के, मौसी से लोग बियाह करे छै? ए नहीं कोले तो मौसी बियाह हाल है, मौसी के मौसा के देखने ने छी। देखी, हम मौसी से बड़का भऽ गेलियै, कनिया बोल लगै छियै हम तो। कैसे एकरा समझो नहीं थोड़ा क्या? मौसी छै मौसी। हाँ। मौसी छै की भऽ गेलै? अगल कोदा कका कहैत रहै कि तोरा मौसी से बियाह कऽ लेबौ तब। अपना गाड़ के पैंट सम्हरे नहीं है तोरा मौसी से बियाह करतै? धुर जो, नहीं तऽ मजाक करतौ, तोरा खिसियाबैत रहै हो। तऽ मौसी के कही ना हमरा फूका फूकि देते है तो। अच्छा दाई, हाँ तू बौआ साथे रह तऽ फुकना तुकना फुला तब ई सब सजा उजा आ हम आ भौजाई जाके खाना बना लै छी की? फुला दियौ। हाँ, बाकी लोग सब अइतै ने साँझ में केक कटेतै तऽ सबके खुबा पड़तै। चलो भौजी, चलो। फूकी ना गे मौसी, फूकी ना, फूकी ना। अरे फूक ना, चुप ना। फूकी ए बाप के अलुआ तोला हाफे ने छो ते जल तोरा तो ने फुकाइ छो आ हमरा देखी कते आबा छी, हम एक बेर फूक दे छी। दाय के दाय रे, तोरा तऽ फूकना आबे फूकल। हे हे, फुट गेलै, फुट गेलै, फुट गेलै, फुट गेलै, फुट गेलै। कहलियै मोचा कतऽ लऽ छो? मौसा रहे हो पूना। हे मोचा गेलै एहन पूना, बाप के अलुआ मौसी बजबै छै झुन झुना। तू पागल छी के? कोन बात केना बोलै छियै? ए, बजबै ना, बजबै ना। ए, मोचा लऽ छौ पूना आ तू बजबैत रहै छ बाप के अलुआ झुनझुना। रुक, आ तोर माय के कह, रुक। जो ना कह दिए, जो ना। हमरा माय के गेलै कहला आ नेतली के आइ हमर बर्थडे छै। हम अपना दोस्त सबके कहबो नहि केलियै। एना कऽ लै छियै, फुका लऽ लै छियै आ जाइ छियै दोस्त सबके देख कहबो करबै फुका आ सबके कहि देबै आइ हमर बर्थडे छै। आइ हमरा पोता के आइ बर्थडे ये, बाजा सब बाजि रहल छै, कते कुटुम्ब सब आयल हेतै। आ तेहन ये हमर पुतहुआ, एको बेर नहि हमरा पुछलक बाबूजी आइ पोता के आइ बर्थडे ये। से तऽ हम अपने बीमार हम पड़ल छियै, देह हमर झेल रहल ये बोखार से। राम नाम जाइ छै सब दोस्त के कहि देबै कि आइ हमर बर्थडे छै, अइया हमरा बर्थडे में आ दादो के कहि दै छियै। दादा हो, ओ दादा। ओ बौआ, तू चलि अबाक छुतल? की आइ हमर बर्थडे छै, तू नहि जेबाक हमरा घर पर? की कहियो पोता, हम अपने बीमार पड़ल छी, केना हम जइयै? हमरा तऽ मालूमो नहि छलै से तोरा आइ बर्थडे छियौ, से हमरा कोइ नहि कहलक। तोरा नहीं कोई कहलका? हमर माय नहीं कहलका? नहीं बउआ, नहीं कहलको तोर माय। अच्छा कोई बात नहीं, अरे हमर मम्मी नहीं कहलके तो की भऽ गेलै, हम तोरा कहि दै छियै चल हमरा बर्थडे में। तोरा कोने केना हम जइयो बउआ, तू के तऽ बच्चा छै, गार्जियन गार्जियन ने होइ छै बौआ से कथी। अच्छा तो हम घर पर जाइ छियै ने तऽ मम्मी के कहबै, मम्मी कहतै तऽ अयबक ने हमरा बर्थडे में? हो रे पोता, तू तऽ दुलरुआ पोता छै, केना नहि अयबौ तोरा बर्थडे में? हैं तू छोट छली, तोरा हम कोरा में खेलबैत रहै छलियै नी टाइम, कखनो नहि जाय दै छलियै तोरा माय लग। हैं तोहर माय मना करैत रहै छलौ हमरा लग नहि आबऽ दै लए, तबो हम जबरदस्ती रखने रहै छलियै। की सब बात चल, आइ बर्थडे छै, आइ खुशी के दिन छै, तऽ तू खुशी में ला, बुझला कि नहि? दादा ओ आइ बलका टा केक एलै, फुक्का छै, पूरा घर सब सजेलियै हन। हँ एबक तऽ तू देखैत ले जेबाक। हँ सजेने छी, बढ़िया जेतै बौआ। हँ हमर मामी एलै, मौसी एलै, और चल कुटुम सब आबिये के छै। हँ अखन जाइ छी हम दोस्त सबके कहै लए जे बर्थडे में हमरा एतै। नहि नहि जो बौआ, तू सबके कहि दिही। हँ सबके जाइ छियै, मम्मी के भेज देबा तोला ना। ठीक छै पोता, तू अइहा बर्थडे में, हम ठीक छै, जाइ हम एबे करबो। ते समझदार हमर पोता भऽ गेलै हन। हैं आ खास के एलै हमरा कहै लए, दादा तूहो चलिह हमरा बर्थडे में। चलू भौजी, हम अपन पूर्ण आंगन अहाँ के देखा दै छी। हाँ अरे जतऽ अखन रहै छियै ओतऽ तऽ जमीन लऽ कऽ ने घर द्वार बनेली पक्का के। ओतऽ जमीन लऽ के घर बनेली? अरे हाँ पूर्ण आंगन यहाँ छै, चलू ने देखाबै छी। गे my गे my, यह दुआरे हम अंगना में नहि आबै लए चाहैत रहै छियै। आय एकर मुंह हमरा देखनाइ पसंद नहि, एकरे चलते ई घर द्वार छोड़ि कऽ हम गेलहुँ ओतऽसँ, और तैयो एलै तऽ एकर मुंह देखी पड़ल हमरा। दाय के छै? कहू में हमरा शरम लगैया ये भौजी, कह के तऽ हमर अपन दियादनी छै छोटकी, लेकिन की कहू बछिनिया छै बछिनिया, 8-9 साल बियाह के भऽ गेलै, अखन तक एकटा मुसरियो नहि जन्म देलकै। गे दीदी, हमरा सासुर में एहन एहन मौगी के गाँवे से निकाल देते, किया कि एहन बजनिया के मुंह देखते तो लोग के दिना खराब हो जते गाय। गे ताहि दुआरे ने दाय हम ओ घर दुआर छोड़ि देने छियै, एकरे कारण दोसर जगह जमीन लऽ कऽ घर बनौली, किया कि जहिया सुति कऽ उठतियै, जखनी सुति कऽ उठतियै तऽ एकरे मुंह देखा जेतौ। एकरा में के रास्ता में से कथी ओकरा ठड़ा कोइला छै? चलू चलू अपने अपने से दिन खराब अपन हिसाब के घर में सारा में हम शाम देखाबै छी। की बात भेल? के तू एतऽ कानि रहल छै? देखियौ ना दीदी एलै हन, चुनालाल बौआ के बर्थडे छै, सामान उमान लाबे कि न, कर कुटुम सब आयल साथ में। तब दीदी हमरा बजनिया बजनिया कहै छलै सर कुटुम के सामने में। हम दीदी के कथी करै छियै, किछु तऽ नहि ने करै छियै। बजनिया के बजनिया, बजनिया के बजनिया नहि कतौ तऽ कथी कतौ? हैं कटरीना कैफ कतौ गे? हैं ओकरा देखै छी इतराइ है, इतराइ है किया कि लाल गुलाब ओकरा एगो बेटा छै, ताहि दुआरे इतरा रहल छै। इतराब नहि, हमर बेटा देख के बछबा के गारि फटैत रहै है। गे दैया गे दैया, हम कोनो बाझ बछिनिया छी जे खुश नहि होब, जे बजबा है बझिनिया है से कोना में बैठ कऽ कतौ कनतै। भगवान भगवती हमरा लाल गुलाब देने यऽ, लाल गुलाब बेटा जेकरा लेके हरदम खेलैत रहै छी, खेलैत रहै छी, नचैत रहै छी, नचैत रहै छी, नचैत रहै छी। आँय लाल गुलाब बेटा यऽ, कोठा वाला घर यऽ, जड़ जमीन लऽ कऽ कते सुंदर घर बनैली, लेकिन दोसर के हमरा देख कऽ जड़ते दिन जेतै, जड़ते दिन जेतै एहि बछबा के और एहि बछिनिया के। पानी में डूबि कऽ मरि जो ना, नहीं कोई से एगो संतान होय ना कुछ होय है, आ भरि दिन के झोपड़ी वाला घर में। ये भौजी, हां जतऽ छोड़ के गेलियै तते के तते। ये ओनो घर द्वार कथी करती बाज बाज। ई बात कहलियै भौजी, जकरा कोनो संतान नहि रहतै जड़ जमीन लऽ कऽ की करतै, मरला के बाद के भोगतै? किया कि ई दुनू तऽ बचबा बछिनिया छै, बचबा बछिनिया। हमर बेटा के बर्थडे है यार, भोज करबै, भात करबै, नाच होतै, गाना होतै, सब कुछ झुमबै होतै। चलू चलू आ बचबा बछिनिया मुंह तकतै मुंह। साला बहुते इतरा रहल है अपना बेटा पे, बहुते इतरा रहल है। जेनाहिते बोगला के पकड़ के मूड़ी के अमैठ के मारि देल जाइ छै, तेनाहिते अगर कहियो एकर बेटा अकेले में धरा गेलै नहि सार के हम सीधे सोरकि गेलहुँ तऽ हमहूँ एक बाप के बेटा नहि। नाम नाम मम्मा एलै, नाम नाम मम्मी गे, मम्मा एलै गे, नाम मम्मा एलै, नाम नाम मम्मा एलै, ओए ओए मम्मा एलै, मम्मा एलै, मम्मा एलै। देखा ना मामा हो केते सुंदर छै फुक्का सब सजेलियै। हां बड़ा सुंदर है। हां आ ये केको आनलियै, देखै छै हाथ केते बड़का केक है। हां कहले कि मामा हो हमर बर्थडे गिफ्ट कथि लकेला? बहुते सारा गिफ्ट लकेली अपना भांजा के लेल, बैग में है। नाम नाम अब त किया काटबे, जब चल कुटुम आवे लगले नाम नाम। बौआ मम्मी कहाँ गेलो? मामा हो मम्मी तो बहुते चला खाना बना रहल छै। हां दाल भात तरकारी तलुआ पापड़ ई सब चने ते खीर पुली ई सब बन रहल छै। हां बहुते लोग सब एते हो मामा, बलका बलका लोग सब एते हमरा बर्थडे में। भौजी कुकर में भात भइए गेलै और तरकारी बुझी भ गेलै, एकरो बंद करै छै आब। दाइ बन बनिए गेल छै। अहाँ की करै छियै? हम कचौड़ी लगी आटा सनै छियै। कचौड़ी के खातिर? हां। दाइ के तू? गई दीदी हम सलाद के लागी ना प्याज कट दै छियै। हां अच्छा अच्छा, सलाद काटिए के राखि ली। कहली भौजी हां जल्दी से अहाँ कचौड़ी बेलने चलो और हम छानि लै छी की? ठीक छै। हां सब कुछ भए गेलै, बाकी कचौड़ी बचलै हन ना। मम्मी गे मम्मी। हां गे मामा एलो, गे मामा एलो। मामा एलो? हां ये भौजी देखियो अब भैया चलि आयल। हां आई ना आई आदमी गोर लगै छियो। अच्छा खुश रह खुश रह। हम कत लेट कर देला में भौजी के पठा देला में रहि गेलो ना। की कहै छै, नया नया कंपनी अखन ज्वाइने कैलियै त गेलियै कंपनी में आ छुट्टी लऽ के चलि एलियै। मामा हो हमरा घर में चला ना, बड़का टीवी लागल छै, हमर पापा विदेश से भेज देलकै। हां हां चल त देख चला। ले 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 बदमाश कहि के एते मात्र मामा के परेशान कर लगले। कहली भौजी हां भैया के कहि देलो नाश्ता क लेला। ये नंदिनी अहाँ के भैया अभी नाश्ता नहीं करतै, के कटती तब ना नाश्ता करतै। नहीं हम कहली भूखले आयल होते जारे कहली ग। भूखले नहीं आयल होते, खा के आयल होते, सब गोरा एके बाजी खेते बैठ के। भौजी हां की करै छियै? कचौड़ी छानै छी। हम कचौड़ी छानै छै? हां छोड़ू हम छानि लै छी। भैया एलै हन, जाउ गरम गर्मी कते छै, जाके कनि फ्रिज से कोल्ड ड्रिंक सब निकाल के दियौ ग पीते भैया। जा ठीक छै, दुइया चार गो छान लो जल्दी जल्दी। दाइ हां तू की करै छी गे? हम ई सब ने पूछ दे छली के आ सलाद कटली हे? कटा के कखुन त धरा गेलै। हरेक देली सब कुछ ओरिया गेलै ना? हां बस कचौड़ी छाने के छै ना? हां लगभग लगभग खाना पीना बने गेलै। कहली दाइ के एक काम करना, कनि छान जे बचल छै कचौड़ी तकरा तू छान, हम गाँव घर में देखने अबै छी जे छुटल बढ़ल होतै तकरा सबके कहि दै छियै की होतै। ले ला छानि दै छी। छान तू हैया कचौड़ी सब छान छान। हाले हाले छानि दै छी तब ई सब ओरिया देब की गे। मम्मी गे मम्मी गे। हां कहलियो की दादा के नहीं कहली जे बर्थडे में आबै ला? दादा के हम क्या कहियो ग? ए ए छोटका छोटकी में खाई ओकरा में मरे है ओकरा ले त ओकरा हम क्या पूछिएगा, रहते अपन ओकरे में। त योगे मम्मी जब हमला बर्थडे में एतै आ दादा नहीं एतै त के ने एतै? तू छोड़ ना, नहीं कहबो तोरा दादा के, कथी ला हम कहिएगा? सब दिन मरले छोटका छोटकी ला हम जब पूछेला हम जब खिबैला कथी छै ते कहै छलै दादा हम तोरा बर्थडे में नहीं अबो तो मैं कहबे नहीं केला। हां हम कहत कहत लग गेलियै जे चाहिए दादा हो। नहीं एतै त की भ जेतै, बर्थडे नहीं होतै? आय त चचो चाची के ने कभी कोला कहबै से ओइ बाजा बझनिया के कहब गे my गे my. अरे कहबो करबै त गांव घर के दू चार गो ओकरा कहबै जे कि मात बड़ छै, पाइ रुपया वाला छै, कि ओइ गरीब भाषा के कह के हमरा की होत ग? आय जकरा दै लै छी वो हमरा देत लेत, कि ओकरा सबके किया कहब ग हम? ओइ गरीबा गरीबी का बुढ़ा बुढ़ोरा के बेमरिया हवा के। अखन कतऽ जाइ छी? मास्टर साहब के बेटा के जाइ छी कहै ले बर्थडे में आवे खातिर, बर्थडे में अयथिन ना साँझ में। अच्छा हां और इंजीनियर छथि ना? हां ओकरो वकील जी छथि ओकरो सबके घरे जाइ छी कहि दै ला। एकरा सन के लोक सबके कहबै कि ओकरा किया कहब बझवा बझिनिया के भिख मंगी के। और दादा के नामो नहीं लिह अखन से, नहीं जे त की होतै झूठो के दादा चाचा ठीक छै नहीं कहबै जो चाचा चाची के जेना बेटा छै तेना तू बजै छ अपना छोड़ के लफुका सबके सर सर के राख राख। ठीक छै जो आबै छियौ। गेलै हन चौक के गांव में कहला आ चाचा चाची के नहीं कहते आ नहीं दादा के कहते। मंगरुआ रे मंगरुआ सुतल छै? ए बाबू। हाँ बौआ बैठ। भौजी किछु कहबो केलको हन? कहाँ हमरा आर के किछु कहलका? आइ रे आइ बर्थडे छै, हैं एते लोक के नोत देलको आ तोरा नोत नहीं देलको? बाबूजी हमरा सबके किया नोत देतै? लोग सब कहै छै हमर सबके मुँह देखै छै तब पानी निहान जल होइ छै, हमरा सबके किया नोत देतै बाबू? बड़ा नटिन ये हमर बड़की पुतोह है, घर में छोड़ देलक हन आ बाइली के छिया रहल प्रेम से। हैं एहन ने हम बुझै छलहुँ पुतौआ हैत हमर। छोड़ा ना बाबू, अरे खियाबे दहा ना, बाइली लोग सब ओकरा अपन भऽ गेलै ना, हम सब वीरान भऽ गेलियै ना, कोई बात नहीं, खियाबे दहा। नहीं रौ, पाइ के छै ऐठी है, विदेश हमर बेटा गेलै तऽ खेत बेच के पाइ देने छलियै आ से भऽ गेलै के घमंड भऽ गेलै हन। है कहियो तऽ देखने तऽ छलै ने पाइ एते, से आब देखै छै ने से घमंड छै, हमरा एहन तऽ कोइ नहि छै। छोड़त बाबू, रहे दस, घर में जे चीज है से बना दै छियै, दुनू बाप बेटा खा लेथिन। लोके नहाइते पिछला समय बिसरि जाइ छै बाबूजी, बुझलखिन? हाथ में पाइ आबिते बदलि जाइ छै, तेनाहिते बड़की दीदी छथिन, आइ जाकऽ 2 रुपैआ पैसा भऽ गेलै तऽ सीधे हुनकर मन बदलि गेलै। भगवान भगवती कहलकै तऽ एगो लाल गुलाब सन के बेटा देलकै, ताहि बर्थडे मनबै छै, सब चीज करबै छै, हमरा नहि हेतै मुँह ताकै छी अपन। रे बौआ जो मुँह कान धो गऽ, खाना गेलो हन बनबै ला, खा पी ली है, कथी में के सोचै छै, नहि कहलकै नहि कहलकै तोरा की छै रे। बाप रे बाप, एहन ने पुतौआ के देखलहुँ हन, है एते भाई के घमंड भऽ गेलै हन। जय भौजी। गे माय गे, ई के छै? के छी अहाँ? हम नहि पहचानलो। भौजी हम मास्टर साहब के छोटका लड़का भेलियै। ओ मास्टर साहब के छोटका लड़का अहीं भेलियै ने? हाँ। अहीं के बड़का भैया विदेश में रहै छथिन ना हमरा घर वाला साथे? हाँ हाँ, हमरे भैया रहै छै विदेश में अहाँ के घर वाला के साथे। अच्छा। कहलो भौजी केक कटलै कि नहि? बौआ यो कनी देर में कटतै, अखन पाहुन परक सब और आबे के बाकी छै और एलै हन, और गोटा के जाके कनी कहि दै छी गाँव घर में। चलू ने अहाँ घरे पर में बैसब, हम आबै छी। ए पुरनका घर पर रहै छियै कि लबका घर पे? यो बौआ पुरना घरारी पर कहाँ रहै छी, से जमीन लऽ कऽ नबका घर बना लेलियै हमसब। अच्छा अच्छा। अहाँ तऽ नबके घर पर रहै छियै, जाउ ने ओतै रहब, ओतै छै सब गोटे। अच्छा ठीक छै, चलै छी। चूना लाल कतऽ है? घरे पे होत ओतै। ठीक छै, जाइ छी। मास्टर जी के लड़का आबे गेलखिन हँ, अब जाइ छी हम वकील साहब के कन्या के कहि देला, डीआईजी जी के कन्या के कहि देला, गे माय गे माय, आ ओ समिति बाबू के कन्या ओकरा छी कहि देला, और सबके तऽ कहि देबै, और सब तऽ आबि जेतै, लेकिन हमर नंदोसी कहाँ रहि गेलखिन, अखन तक नहि एलखिन। ओ हमरा सासुर से एलै बोला हट, आ हमरा मोगिया छै धोछिया कबाहट। ओ हमरा सासुर से एलै बोला हट, आ धोछिया मौगी छै हमर कबाहट। हो अबै घड़ी में कहै छलै कि राजा हमहूँ जायब, सार के बेटा के छै बर्थडे, बर्थडे वाला केक हमहूँ खायब, सार के बेटा के छै बर्थडे, बर्थडे वाला केक हमहूँ खायब। हमरा कनिया के भरल पेट 8 महीना के बच्चा छै, आ एते टा के पेट लऽ कऽ कतऽ जैतै मौगी, से नहि छलै नहि हमहूँ नहिरा जायब, रास्ता पेड़ा खराब छै, एकरा टेम्पुओ पर जे गाड़ी घोड़ा पर लऽ जैतियै तऽ जर्किन में जे हिलकोरा मारितै तऽ पता लगलै बच्चा रास्ते में भऽ गेलै। साला 8 मसुआ बच्चा के लऽ कऽ हमरा घूमऽ पड़ितै, ताहि दुआरे कनिया के छोड़ि देलियै। अब हुलू लुलू से सार फोन केलकै कि ओझा जेबे करबै कनी, ताहि दुआरे ससुरारि जाइ छियै, देखै छियै की छै व्यवस्था। मामा जी आए हैं, मम्मी जी आए हैं, मौसी जी आए हैं, मौसा जी आए हैं, गजबल का गोली बोले कू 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 कू, छमिल के बोले हैप्पी बर्थडे टू you, छमिल के बोले हैप्पी बर्थडे टू you. Ram Ram, आइ हमर बर्थडे छै, जाइ छै दोस्त सबके बजबै ले, कियाकि जब चल कुटुम चलि एलै, जाइ छै अंकित के कहि देबै, मिंटू के कहि देबै, चिंटू के कहि देबै, सब दोस्त के कहबै कि आब केक कटतै हमर, कहबै कि आब केक कटतै, जल्दी चल चलै चल। वाह बेटा वाह, इएह दिन के तऽ हमरा इंतजार छलै कि कहिया तू हमरा अकेला मिलबे। अखन कोई किधरो नहीं छै, इएह मौका छै अपना चंगुल में तोरा फंसाबे के, देखी अखन की करै छै तोरा। कुलाओ न ले, केक काटो न ले, आया है खुशी का दिन, कमल हिलाओ न ले, आया है खुशी का दिन, कमल हिलाओ न ले। ए, नाम नाम, आई बर्थडे के। बहुत अपमान केलको तोहर my बाप हमरा, हर हमेशा ताना मारैत रहै छलौ, बाज बाजिन बाज बाजिन, आइ तोरा मारि के आ तोरो my बाप के बना देबो बाज बाजिन। धुर जा उ चुनालाल नहीं है। हाँ। से कखन गेल अपन दोस्त के बोलबला अखन तक नहीं एले। भैया कह तो भैया के बोला के लावला। ठीक छै, कहै छी अहाँके भैया के बोला के आन देबेला। आउ ने एगो फोटो घिचा लै छी। नहीं अहाँ घिचू फोटो, हम तानी घिचब। ठीक छै, अहाँके भैया के कह दै छी बोला। अपना दुनू कोई में बाते बात में दोस्ती भ गेलै। पते नहीं चललै कखनी अपना सब दू आदमी दू जगह के आदमी। लेकिन अहाँ बड नीक आदमी छी दिल के। केक कखनी कटतै यो? कटतै, अखन टाइम छै। सर कुटुम सब आयल छै हुनकर। सुनू ना। हाँ। कहलियै तनका चुनालाल के खोज के आन दियौ ना। चुनालाल के? हाँ। चुनालाल तऽ ओतहि छलियै। हाँ ये एते छलै, लेकिन अपना दोस्त सबके बोलावे गेलै तऽ अबर तक ले नहीं एलै। दीदी कहल कि खोज के लिए आवेला सेवा। ए अच्छा ठीक है दोस्त, चल अभी। ठीक छै, जाओ जल्दी आए। ताले हम एगो रील बना लै छी कि पिया जी के मुस्की हमारा लागे लागे जोर रे सखी, कि पिया जी के मुस्की हमारा। अहाँ खाली हरदम वीडियो बनबै छी कि फोटो खींचै छी? चलो ना रसोई में दीदी बजबैया, हाथ बटा दे हाले हाले। ये नंदिनी उ काम कहबो करते ना, तुन करा रील बना ले चल। लू जल्दी बना ले। कि पिया जी के मुस्की हमारा लागे लागे जोर रे सखी। ये के भाई लेट हो चल चल। आबि गेलियै सासुर। बुझक हमर सार सब अलग अलग जगह घर बना लेलकै। ई छोटका के भेलै घर आ बड़का के ओतऽ भेलै। बुझक आइ घर में बर्थडे छै आ हमर ससुर एतऽ सुतल छथुन, एतऽ सुतल छथुन। कनि भेंट कऽ लै छियै। के छी? बाबूजी गोर लगै छियन। हम लेमान। हाँ बैसू बैसू। आ हा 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 हा। कहलियन कि एतऽ छथिन सुतल बैसल। आइ तऽ हिनका घर में एते बड़का फंक्शन छै। सुनलियै जे बड़का बड़की सब धूमधाम से कऽ रहल यऽ जे छै से बर्थडे बेटा के मना रहल यऽ। आ ई नहि गेलखिन जे छै से ओतऽ। की कहै छी पाहुन, हमरा थोड़े कोइ पूछैए। एते धूमधाम से बाजा ताजा बाजै छै, एते कुटुम सब एलै, हमरा पुछबो नहि केलक हमर पुतोहु। अरे तोरी के ई घर के मेन गार्जियन भेलखिन, घर के बिचला खुट्टा भेलखिन, आ तब जाके हिनका बोलाहट नहि छै। नहि नहि नहि, हमरा नहि यऽ। हमर पोता आयल छलै कहै लए। बुझहक बुझहक। तऽ कहलियै बौआ तू कहै लए एली से तोहर माय तऽ तब ने हम जेबो करितियौ, तोरा कहने केना हम जेबो, तू तऽ बच्चा छै एखन। ओ हो हो हो। बुझहक हिनका से कोन बैर? ई दौड़ दियाद थोड़े भेलखिन जे हिनका से जे छै हमर सरोजनी के बैर रखबाक छलै हन। ई तऽ ससुर छलखिन हन। आ बुझहक जे छै ससुर के नहि पुछलकै की भऽ गेलै, बुद्धि कहाँ हरण भऽ गेलै हमर सरोजनी के। ए बुद्धि की रहतै, कनि पाइ कौड़ी भऽ गेलै से अहंग में छै। अरे पाइयो कौड़ी जे भेलै तऽ आइ ओहो तऽ हिनके वजहसँ। आइ हमर सार जब जाइवला छलै विदेश आ पाइ नहि जुटै छलै तऽ इएह तऽ ओकरा जे छै से जमीन बेच कऽ देलखिन तऽ विदेश गेलै तऽ कमेलकै तऽ आइ 2 गो रुपैआ भेलै। से तऽ सहिए कहै छी। अरे हमहूँ तऽ घर के कुटुम छियै, सबटा नून से हरैत तऽ की लगै छै सब पता यऽ हमरा। केना नहि पता रहतै, हमर छोटका बेटा आ पुतोहु छोटकी यऽ से इएह मानदान करैया। ओ छोटके छोटकी में रहै छथिन। बड़का मतलब बड़का तऽ विदेशे में छै, यानी बड़की नहि पूछै छथिन। किछो नहि दैया, कोनो चीज खाइयो पियै लए नहि दैया। बुझहक लोक अपन के छोड़ने जा रहले हन आ दोसर से नाता जोड़ने जा रहले हन। अपन जे घर के छलै तकरा छोड़ि देलकै आ बाहरबैया सबके बजेलकै हन बर्थडे में। अच्छा हम जे छै से समझेबै बुझेबै। कथी लए कहबै पाहुन, कहबै नहि नहि, अरे बाप रे हमरा डर यऽ, इएह नहि हैत कि आगे से नहि बजायत। कोनो बात नहि, जाइ छै कनि छोटकी सबके जे छै भेंट कऽ लै छियै, छोटको सबके भेंट कऽ लै छियै। आब छोटका सार की कहतै जे इएह माहे जे छै से बहिनोइ गेल आ एको बेर भेंट नहि केलक। ए सरोजनी जी, बाप रे बाप, देखक असगरे छै आइ जे छै हमर सरोजनी एतऽ। आहा निके रहू निके रहू। मारे भाई देखक तऽ केहन जुआने में बुढ़िया जकाँ लागै छै। सास साहब हमर कहाँ गेलखुन? बिना सहे के छियै तऽ कथी कहियन पाहुन, ओ हमेशा टेंशने में रहै छथिन। बाबा टेंशन टेंशन जे कहै छै, कहै नहि छै चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आ पाप से पापी घटे कह गए संत कबीर। आय चिंता किया? चिंता चिता पर इंसान के लऽ जाइ छै। कतबो बिपैत रहे सरोजनी, चिंता कखनो नहि करी। चिंता कथी के? दू प्राणी छी, ठाठ से खायब बनायब खायब, ऐल फैलने उधोग से लेना ना माधो को देना। हम सब कोनो लोक छियै पाहुन। अरे जे देखै छी से कहै छै, बदकी बजनिया जा रहल छै, एकर मुंह देख लेलियै पानी अंजल नहीं होते। अरे लोग कहै तऽ एते दुख नहीं होइया, मगर अपन दियादनी जे भर के ओ हमरा ई बात सब कहैया। ये सरोजनी, लोग के बाते में रहब तऽ जी नहीं पेबै युग में। अरे नीक खेबै नीक पहिरबै उहो ला लोग ताना मारत जे देख खाली तरुए खाइ छै, खूब नीक पहिरे ओढ़ै छै, ऐं कुबेर के खजाना हाथ लागि गेलै। आ नहीं खेबै नहीं पहिरबै तऽ उहो ला लोग कहत जे देखक ने कहाँ उपाय छै एकरा। पाहुन एतने बात ने आइ चुनालाल बौआ के बर्थडे छै आ दीदी आयल छलै सामान सब लेला, कर कुटुम्ब सब साथ में चलैया। अब ओते आदमी के बीच में हमरा कहै छलै बजनिया हमरा आगू में चलि आयल, बड़ाई के दिन खराब भऽ गेल। कहथुन तऽ पाहुन एना कहि आदमी के बेइज्जती केलकैया। बुझक बुझक बुझक, साफे बुद्धि नहि छै। हे भगवान, एहन हमर बड़की हेतै सरोजनी, हमरा नहि था छलै न। ई नेचर के फेर गलत अथी यऽ, एना नहि करबाक चाही। अरे अहाँ के चलू जे नहि यऽ धिया पुता संतान भगवान नहि देलक, लेकिन अहाँ सन सन तऽ कतेको संसार में छै एहन जे जेकरा जे छै से संतान नहि छै, धिया पुता नहि छै, तऽ किया ओकरा जियऽ के अधिकार नहि छै? और संतान किया नहि? संतान तऽ होइते अहाँके, लेकिन अहाँ सब जे छै से ओतऽ तक गेबे नहि केलियै। ये सरोजनी, विज्ञान बहुत आगे बढ़ि गेलै हन। आब तऽ देखै छियै बेबी ट्यूब के द्वारा संतान जे छै से होइ छै, लेकिन अहाँ सब नहि खर्चा केलियै ने एहन डॉक्टर तक पहुँचलियै। गाँवे घर में घुरिया कऽ रहि गेलियै, कहलियै भाग खराब यऽ, किस्मत खराब यऽ। पाँच गो लोग अहाँके ताना मारलक, भरि जिंदगी अहाँ कनैत कनैत लोर हैया खसबैत खसबैत अखने बुझाइ छी बूढ़ भऽ गेलहुँ इएह उम्र में। पाहुन एतबे बात नहीं कहलियै, चुनालाल बौआ के बर्थडे है सुनि कऽ खुशी भेल मन कि कहत ओतऽ पर जाके खा रहब। अरे अपना कोख में बाल बच्चा नहीं भेल तऽ की होतै, जाओ तिया नहीं एगो ओकरे में अपना बेटा दाखिल। हाँ हाँ भेलै ने तऽ ओ छै ने तऽ ओहो ओ तऽ बेटे भेलै। से बड़की दीदी एको बेर नहीं कहलकै। हे राम, अहाँ सबके नोत पिहानी न? बाप रे बाबू, सारे के कहलकै जे आइयो आबियो को बेरी। अने हमरो ई अपन दियादनी छोट दियादनी बहिन जकाँ छलै हन, दियर के कहिते दियादनी के कहिते। आ पता लागल ससुर भी मिलल छलै अहाँके, ओहो बाबूजी कहलखिन कि हमरो नहि कहलक। नहीं बाबूजी हमरे में रहै छथिन। बाप रे बा, की ओतऽ जाउ, बड़की दीदी नहि टोकने अबै एतऽ केला। हमरा नहि जाय के मोन होइया ये, आब एहन आदमी को तो हम की जाउ। बुझक तऽ अपन के छोड़ि देलकै। नहीं पाहुन, रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै सरोजनी जी, एहि डोर के बहुत जोड़ि कऽ रखबाक चाही। बाप रे बाप, बड़ा विचित्र लोक सब भेल जा रहलै हन, अपन से रिश्ता तोड़ने जा रहल छै, रिश्ता के बचा कऽ लोक रखैया। बेर कुबेर में दिन समय खराब छै, कखन केहन दिन हैत अहीं ने काज देबै। हैं ओकरा विपैत हेतै दुख हेतै तऽ अहाँ जेबै सरी, और अहाँके किछु हैत बेर विपैत में तऽ ओ साथ देत, और अपने के लोक छोड़ि देतै। बाप रे, सीताराम सीताराम, ई जे छै से न बहुत नेचर के गलत। ओहि के चलते पाहुन कतौ नहीं जाइ छी, भरि दिन सुतल रहै छी अपना घर में, जिन्ने जाइ छी तिन्ने सब कहै छै वो देखी बजनी आयल, वो देखी बजी आयल, चारू बगल से सब ताना मारे। आ सबसे बेसी सब मूर्ख या तुका लोग सब जे अहाँके ताना मारैया। किया ताना मारतै? हमर दियादनी कल 2-3 ठुनका हमरा लगा देले, बुझल के न बहुत गलत या। की करबै, भगवान पर भरोसा राखू। सुख और दुख जीवन में अबैत जाइत रहै छै। देखै छै रामचंद्र जी के दुख घेर लेन छलन हन, बड़ा सा बड़ा भगवान के घेर लेलकै। हम अहाँ तऽ इंसान छी, आ जे एहि समय के जे पार कऽ लै छै ओ बुझियौ ओकरे जीत होइ छै। ताहि दुआरे जे छै से ई सब मन में बात नहि सोची। एनाहिते समाज में 10 गो ताना मारनाहार रहै छै, बुझलहुँ? ओकरा सबके बात नहि सुनी। अच्छा ओ कहाँ छै हमर सार साहब, भेटो नहि भेलै, कहाँ छै सार हमर? इहे बात सब ताना उना मारलकै ने दीदी मारतू ने हुनका। हाँ वही में बौल खा गेलखिन गुस्सा से, आ घर से निकललखिन से कहाँ अयलै। बुझहक बुझहक, ये बड़ा गुस्सा में चली, पता नहीं की करतै। बुझहक अखन सार रहते तऽ भेंट होइते ने, कनी कहतियै कि खर्चा बर्चा कराय, बहुत दिन के बाद जे छै से तू हाथ लगलो हन। आखिर सार हमर गेलै तऽ गेलै कतऽ? चुनालाल ई तो हमर बगना चुनालाल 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 बाबू चुनालाल चाची सब की बगल हमरा बगना के आई एकर बर्थडे छले चुनालाल बाबू बाबू आँख खोल चुनालाल देख ले तोर मामा आलो तोरा ला तरह तरह के खिलौना लेके आयल छु बाबू। नहीं खेल भाई केक नहीं कटबी बाबू आई तोर बर्थडे छु बाबू। आई खोल ले चुनालाल चुनालाल आई खोल ले चुनालाल। हे भगवान की भऽ गेलै हमरा भगना। हाँ तब किया ना कुछ बाजू थी कथी भेलै हमरा भांजा के। अरे कोई तो कुछ बाजू चुनालाल। हे भगवान हमर बहन कहल की बौआ के खोजने आ बजाने आ हम की जवाब देबी अपना बहन के। चुनालाल चुनालाल भगना काले हमर बेटा के सकल देखन है के हमर बेटा के नहीं कान गया। थाना पर कंप्लेन कैली है ना थाना पर जो कंप्लेन करी है अपने दरोगा साहब खोज ले और खोज के लेते हमरा नाक के कुछ नहीं होते कुछ नहीं होते। नहीं खोज नहीं कर बाबू हमर नाम नहीं। मम्मी के मम्मी सुन हमल मम्मी आई तोहल बेटा गे जाई चाल चाल चा आई तोहल बेटा गे जाई चाल चाल चा मम्मी गे मम्मी सुन हमल मम्मी। ये चुनालाल बउआ ये कौन मामी मामी का करिया बगना रे बगना हे भगवान ए की भऽ गेलै चल गेलै हमरा गेदा चुनालाल बउआ चले ना के फोन करे से मौसी आई हम केक काटे ऐसे केक के काटे के के मार देल के हमर चुनालाल बउआ के। खुशी के घर में की भऽ गेलै मातम छा गेलै। गेदा गेदा हमर ननद दादी है ये घर में दादी लगल पैसा के देखू नहीं है बउआ कतौ बाजा बुजा नहीं बाजि रहलै हन। हे भगवान एतऽ तऽ सब कानि रहलै हन किछु भेलै हन की घर में। देखल जाए ई सब कानै किया छै कानि किया रहलै हन एना। जा जा कानि किया रहल छै ई सब। चुनालाल सरोजनी अजीब लीला छै ई सब किया भेलखिन कानै किया छथिन। यौ कहलहुँ की बात भेलै एतऽ सब गोटे कानि किया रहल छथिन कोनो बात भेलै हन की। हम चुनालाल के मामा भेलियै। चुनालाल के मामा भेलियै अपने? आब हमर भगना इस दुनिया में नहीं रहलियो कुटुम्ब। हाँ, सब चीज कल के अपने हाथ से सजल के मात्र केक काटे के रहले। हमर भांजा कहलक अपना माई के हम अपना दोस्त सबके बजा के लबै छी। ओलिए गेल कोई आदमी मुरी तक कोच के मार देलकी ओ कुटुम्ब। हे भगवान, एते बड़का घटना भऽ गेलै घर में, केना भऽ गेलै सब? यो चुनालाल के अपने चाचा ओकरा ईटा लऽ के मुंह तक कोच के मार देलकै। अपने चाचा ओकरा ईटा लऽ के मुंह तक कोच के मार देलकै? अरे अपने चाचा भला ओकरा किया मारतै? अपने चाचा नहीं मारने हेतै, दोसर कोई मारने हेतै। नहीं बुझै छियै, कियाकि हमर बहिन ओकरा दुनू प्राणी के हर रोज खिसियाबै छलै बाज बाजिन कह कह के, ते तो हम इस पीत में आके मार देलकै। हे भगवान, कते बड़का घटना भेलै। ओ अबोध बालक के कर की बिगाड़लकै? एना कऽ के फोन कऽ के कहलकै, हमरा सबके बजेलकै एतऽ। आ बुधक बर्थडे में एलियै और कते बड़का घटना भऽ गेलै। अहाँके बहिन कहाँ ये? 3-3 गो डॉक्टर लागल है, ओकरा होश नहीं आबि रहल है, दाँती पर दाँती लागल है। जेकर बच्चा ई दुनिया से गुजरि जेतै, जेकरा बच्चा के साथ एते बड़का घटना हेतै, ओकर माय के केना होश एतै? ओ तऽ सुनि कऽ अवाक रहि गेल हेतै। हे भगवान, कते बड़का घटना भऽ गेलै। हे भगवान, एगो अहाँके घर वाला लेकिन सरहोतनी बहुत गलत काज केलक। मंगरुआ बहुत गलत काज केलखिन। ओ एना हुनका नहीं करबाक चाही। अरे अपन भतीजा छलै हन, अपन बेटा समान छलै हन, और ओकरा साथ में एते निर्दयी से हत्या। हे भगवान, एहन तऽ दुश्मनो ने दुश्मन के साथ में एहन काज करै छै। बच्चा अबोध बालक छलै हन, ओ बच्चा के कर की हार बिगाड़ केन छलै? हम नहीं जानलिए जे ई मर्दाबा चुनालाल के मार देते ना तो हम रोक लेतिए, घर में बंद क के रख देते, हम नहीं निकले देतिए। मगर इस सब के जिम्मेदार हमर बड़की दियादनी, ई हमेशा हमरा दुनू प्राणी के कोई चालै बजनिया ई का बजी बाई का अतई गोसा में हमर मर्दाबा जाका चुनालाल के मारिए देलकै यो पाउन। हे भगवान, हे भगवान, ई कते बड़का घटना भऽ गेलै। हमरा तऽ सबसँ एहि सोचि कऽ हम हैरान छी कि अहाँ दुनू के आपसी रंजिश, आपसी दुश्मनी में ओ बच्चा के जान जे चलि गेलै, ओ अबोध बालक के जान चलि गेलै, जेकर आइ बर्थडे छलै, जन्मदिन छलै। कतेक मन में ओकरा खुशी छलै, सब सर कुटुम्ब घर पर आयल, कते उत्साहित हेतै ओ बच्चा। आ ओहि समय में कतेक तड़पल हेतै जाहि समय में ओकरा बेरहमी से यहाँ के घर वाला ओकरा मारने हेतै। इस समय भूख कते तड़पल हेतै। लेकिन सही बात कहलिए, गलती तऽ हिनको सबके छै। दर्शक बंधु, देख लेलियै, देख लेलियै आइ कते बड़का घटना भऽ गेलै। अखनो भी अपना समाज में एहि तरह के बहुत लोग छथिन जे दोसर के हर हमेशा खिसियाबैत रहै छथिन। है तू आन्हर छै, तू लांगर छै, तू मोट छै, तू पातर छै, तू बाज छै, तू बाझिन छै, कई उपनाम सँ कतेको व्यक्ति के खिसियाबैत रहै छथिन। सुनैत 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 जब ओ व्यक्ति थाकि जाइ छै तऽ एक दिन आवेश पाती में आबि कऽ इएह तरह के घटना गाँव घर में घटै छै जे आइ सुनऽ के मिलल हन। ताहि दुआरे कान खोलि कऽ सुनि लिअ अहाँ सब, अपना समाज में केकरो भी कोनो प्रकार के अगर कोनो चीज छै, चाहे ओ विकलांग छथिन, चाहे ओ निसंतान छथिन व्यक्ति, मुदा लेकिन अहाँ सब ओकरा खिसियैयौ नहि, अहाँ सब हुनका उकसैयौ नहि। नहि तऽ उएहमे कहियो ओ आवेश पातीमे आबि कऽ एहि तरहके घटना नहि भऽ जाय। अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील करै छी, जाहि तरहके घटना एहि वीडियोमे भेल हन एकरा दोहराबऽके अपने सब कोशिश नहि करब, कियाकि अहाँ सबके ई देखाबऽके कोशिश केलहुँ हन कि अपना समाजके इहो एगो कुरीति छै, एहि तरहके घटना होइ छै, मुदा आगेसँ एहन घटना नहि हेबाक चाही, नहि हेबाक चाही। अगर अहाँ सबके ई वीडियो पसंद आयल हुए तऽ एकरा लाइक करब, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै, ज्यादा लोक तक पहुँचेबै कि हुनका सबके भी ज्ञान अबै और एहि तरह के बात अपना समाज में नहीं करे। तऽ वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब, ताकि इएह तरह के मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो अहाँ के देखऽ के मिलत। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी के साथ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।